श्री राम जय राम जय जय राम हे भगवान। बाबू गोर लागै छी। नीके रह। के छी अहाँ? हम छी फूल चौबी के सखी। तऽ कतऽ आयल अहाँ? एल छी सखी ले मिले ला, फूल चौबी सखी ला छै ने अंगना में? हँ, अंगने मे छै, कतऽ जेतै? आ तोरा हम कहै छियै चिन्हलियै नहि, आ बूढ़ भेलियै ने। हमरा बुढ़वा नहि चिन्हतै आब। किया नहि चिन्हबै? नाम ठकाना कहबह तऽ चिन्हबै नहि। बुढ़वा नहि चिन्हतै हमरा, सखिए से चिन्हतै, सहेली हमर। आ तऽ से तऽ जे कुछ, लेकिन छै अंगने मे छै। कतऽ छै? अंगने में छै फूल चौबी? हँ। अंगना में भेटतै? हँ, अंगने मे छै तऽ कतऽ जेतै? कोनो काम धंधा जाइ छै तऽ। हँ, भेट घाट कए लिहऽ। आब कहै छह साथी छियै, संगमे छियै सखी। बाप रे, बुढ़वा तऽ बड़ी चलाक पड़ै छै। बुढ़वा कहैत रहै कि चाहैत रहै हम कहीं पकड़ा ने जाइए बुढ़वा लग। अगर जे बुढ़वा पकड़ि लेतै, बुढ़वा तऽ बात से हम बुझैत छलियै, बुढ़वा तऽ केहन ने केहन भाषा बजै छलै गे दैया सँ। असमंजसमे पड़ि गेलियै। कहै जे भेटैए खातिर एलियै, नामे ठेकाना पुछलियै, नहि कहलकै। बाप रे बाप, बुढ़वा से तऽ कोना हम बचि कऽ चलि एलियै। आब अङ्गना तऽ एलियै, अङ्गनामे तऽ देखऽ दे पहिले। आब फूल सब भी हमरा देख जेतै तऽ चिन्ह जेतै फटाक से ने। बाबू गो। हँ। अङ्गनामे देखलियै एकटा नया महिला आयल छै गो। के जे महिला? मारबो मुँहे तोड़े देबो एके थप्पड़मे। हमर पुतोह फूल चोभी जे छै ने, ओकरे सखे सहेली आयल छै भेटै लए। कोनो बसै छै ई लगे पासमे, तहिना हमरा बुझायल अछि ना। कहलक हँ तऽ बोलो से तोर एहि दुआरे कहै छै, उड़ै लए बच्चा तऽ उड़ि जाइ छै अंडे। हमरा घर अंगनामे कुछो होइ छै, तोरा आरके की आबै छी? आँय? जे जे मन भए जैसा से फट मारबो, देखी ने गो। तोड़ देबो। के ने छै गो? छै तोहर हमरा। एगो देखी ने गो, अङ्गनामे के निकलल छै गो? देखबै हम, देखै जे जो ने अपन काम कर ने। बुढ़वा के तऽ नहि पहचान देलियै हम। छै ने अंगनामे यौ? ए। कथी भेल? कथी लेबै कनिया? ये के छियै? कल हटा वाली छियै? चिन्हलियै हमरा? नहीं, ये नहीं चिन्हलू। आब चिन्हलियै? आ ये अहाँ यार तऽ केना बुझाइए तऽ? माय के मैं पहिले देखू साड़ी तऽ। पिन के गेल छियै। अहाँ खातिर फोन में कहलियै कि जे नहि बजर निकलऽ दै खसुआ छै। न तऽ कोई देखते बा बुढ़बा कोई के ना। देखते तऽ केना हेतियै? हाय, बुढ़बा कोनो नहि देखलकै एहन फोन बुढ़बा। करके तऽ आवश्यक आयल पड़ै छै ना। बाप रे, एहन बुढ़बा तकरा लए देखियौ हम पूरा रूप रंग चेंज करके एलियै अहाँ खातिर भेटै लए की। सच? साड़ी पहिर कऽ बुढ़बा कहलकै कतऽ जाइ छियै? तऽ हम कहलियै सखी ले तऽ जाइ अहाँ छियै। सुनू ने, तऽ अहाँ कहलियै कि जे बियाह भए जेतै तऽ फूल चोभी नहि एबो भेटल, तखनी केना केलियै? अहाँ कहलियै नहि आयत, अंगने से नहि निकलऽ दै छै, तऽ हमरा ते रंग चेंज करऽ पड़लै, नहि तऽ हम चेंज करे वाला रहियै जिंदगी में। अहाँ बुझने रहियै हमहूँ साड़ी तऽ पहिर कऽ। बुझै छियै ने, अहाँ रह सकबै हमरा बिना? बुढ़बा के कहलियै कि हम जाइ छी सखी से भेटै लए। से कहलियै? हमर बुढ़वा की कहलक? खूब जाउ। कोशिश कलकै, जाउ अंगने में यौ जगने। कुछो नहि बजल? नहीं, कुछ पहचवाने नहीं कलकै। तऽ हम घोक ताकने रहियै तऽ साड़ी पहिरने रहियै तऽ अहाँ लए। सचे? तब कथी तऽ और सब केना यऽ से कहू पहिले। माथा पर नुआ लेने बजर खसवा ने तऽ कोई देख जेतै। कोई पकड़ा नहि देखतै। जेबै। कोन बुढ़वा तोड़वा छलै, सबके हम झोल मारि देने छियै। आ फेर हमर जे हस्बैंड हेतै तऽ फेर थुरि देतै मुँह से। कोनो हस्बैंड काम करतै? अहाँ चुपचाप गप करू। बड़ी सुंदर लागै छै बाबू लेकिन साड़ी बाबू। और लाजो होइ छै, साड़ी पहिरने रहियै, बुढ़बा जे गप करे लाजो होइत रहै। हम कहलियै गो आब केना ये केना के बजलियै? आखिर तऽ कहलियै नहि, हम अपना जानो से तऽ भेटै ले छै हमरा, चाहे हमरा साड़ी पहिरऽ पड़े, जे करऽ पड़े। सच? सच हो। लेकिन एकटा बात कहू? कहू ने। सार अहाँके मौगियो होबाक चाही, लेकिन तैयो बस सूट करे अहाँके देह पर साड़ी। एकटा बात कहू? कथी? एहन कुछो नहि भेलै। वाह, बदर खसरा के सोचै छी। ठीक है, अहाँ से भेटे नहि रहियै ने हम तऽ कहलियै कि आब केना भेटबै? अहाँ फोनमे कहलियै हमरा नहि निकलऽ दै छै अङ्गनासँ। कहलियै केना निकलतै अङ्गनासँ? कोइ नहि छै कोइ। चलू चलू। बुढ़बा देख आबै छै। नहि एतै बुढ़बा। घर में बैस के बात कतऽ यौ? कर, ओहि घर हम नहि जायब घर तऽ। चलू ने। कतऽ ओसरे बैठ कऽ गप करू, हमरा डर डर होइए घर। कतऽ डर बुक छै ने? बुढ़बा एहन सुनै छै, बुढ़बा चलि एतै फेर तऽ टेंशन भए जेतै। अतै गप करू ने, दू टोकी बात करू, हम चलि जेबै बाड़ी दऽ कऽ घर से। कुछो नहि हेतै। हमरा डर होइए बड़ जोर। ये तऽ अहाँ बियाह करबै के अहिना रहबै छै कि ना? अहाँ खातिर बियाह करे खातिर हम तऽ ई साड़ी तारी साड़ी पहिरने छियै जिंदगी में हम। तऽ हमरा खातिर नहि, अहाँ हमरा से बुझै बियाह छियै। कर, हमर बियाह तऽ आब भए गेल मरकी वाला न, तऽ तखन मे कहि देलकै अहाँ- खाओ खाइत रही। के? कहैत रही नहि करब, हमर माय बाप जब ऑर्डर नहि देतै ताबे नहि अहाँ करब। अपना अपना माय बाप के घर पर चलि गेलियै, हम हमरा कहै छियै उनटले। नहि, अपने कहले हमर माय तऽ मानै छै, हमर बापे नहि मानै छै। चल, तहिना मानैत रही तऽ फोन में कहलहुँ तऽ मानि के एलहुँ ने। मानि के एलियै तब हमर फिक्स भए गेल तऽ ककरो बरियाती करबै दुआरि पर से घुरा देतै? आखिर अपनो के एक छिन चलि जाओ तऽ कतबो कतौ दूर चलि जेबै तऽ हमरा जानै छै। ओना नहि छै बाबू, आब जे भेटली अहाँ से भेट लेलियै, ठीक छै। आब हमरो घर फैमिली छै, हमरो घर परिवार देखऽ पड़तै, बुझलियै ने? सब दिना एना थोड़ी रहतै। नहि होइ छै ई सब, अच्छा नहि लगै छै। ठीके छै। अथी कोना गेल हँ कनिया रे बंगला लिया ने, पाछू पाछू फिर फिर से हंसैत रहै छी। हैं? कुल में कोई कमल है छै, तू हरदम घसने रहे बगने रहे। मुंह के स्विच ऑफ केना रहता धैर्य सबका मुंह में धऽ देबै। केले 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 बुढ़वा से कनिया हेल रहे चल ना। करी पानि अंगना एला। चाहता बुआ केना कहबो? हमरा पाछू ओ बात पाछू हाँ पहिले झाँपे करबो तऽ। ए कहियो तोरा संस्कार है तऽ कथी भेलै पापा? नीचा में जे बैठा दल है एक रत्ती बोरा ने तोरा ने ताना कहलकै नहीं नहि ये बैठबै। गिलास पानि नहीं चाही ने चीनी कुछो नहीं, तऽ कम से कम तोरा चाहियो तऽ दिअ पड़ै छै। कहले जाइ छै बाबा बना देबै। नहीं नहीं, तो एकटा कह दे, ई तोरा घर पर एल भेटै लए? हाँ पापा। ना जा धाजा तोही ने छह? हाँ। हैं? तऽ तोहर केहन हमरा से ठस ठस बाजै छ, ई कथी लए मुँह हम तऽ झाँपल एकर रहै छै? पुतहु छी तऽ ठस ठस बजै तऽ छियै ने। ओ है तऽ पुतहु ने भेलै। कथी बजै छै बुढ़वा? चुप न, चुप। ओ पटर बाप पटर रे, कर गोल तरसँ। हमरा डर होइ छै दुनिया के। मुँह झप। अरे एही कन्या दऽ कहै छलही तऽ ई तऽ कन्या हमरा भेटल रहै ओही दिना कहलकै छी। कथी कहैत रहै छै? एकरा एलऽ तऽ कम से कम मुँह कान उघारि देबह तऽ ई आब तोरो से भेंट करतै, सखी सहेली छी। नहि तऽ हमहूँ तऽ अखनी कहलियै जे चलू से खा लेब, तऽ मुँहे झाँपले झाँपले बात करै छी। से की कथी लए लाज होइ छ? हमरे घर छियै, बजना चाही आदमी के। हमर ससुर छियै। हाँ, बड़ी नीक भला आदमी, बड़ी गिनल चुनल छियै। बहुत लोग आबै छै भेटै लए। उघारि ले ने तऽ करबह की? उघारि ने दही अपना से, केना हम उघारबै? छोड़ि देतै ने बाबू, नहि उघारतै तऽ कथी? ए देख, हमरो आरके ई नहि होइ छै, मुँह देखाइ देबै ले ने उघार ने, ताकै छी। ए, छोड़ि दियौ ने, नहि उघारतै। छोड़ि दे ने कनिया, हे ये नहि कहतै जे ने नाकमे नहि हेतै तऽ टांगोमे हो देबै। के मर के पकड़ा। मानुस छी ने, नीकसँ पकड़ ने। बड़ी नटंगी करै छै गो। ओहिना होइ छै। बाबू बड़ी गोर नटंगी लागै करै छै गो। हाँ? गोर लागै छै, एहि दिन से नहि हेतै एहन काम। मैं तोरा कहलियौ कहाँ कुछो? के छियै ये नटराज है? पकड़ ने, पकड़ ने, तने। के छियै गो? के बाला? खसुआ केना चललियै हमरा तऽ खसुआ? कोना मारै छै? चोट लगै छौ? मार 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 दे, मार मार दे। मार बदर खसुआ। बाबू छोड़ दे ना, हम मारै ई सोच के गेल रही। नहि कहियो। सहेली। तोर ने कहै छै, पकड़। ये छोड़ दियो, भैन के छोड़ दियो, छोड़ दियो, छोड़ दियो ना। से तो हूँ जे देखै छल तऽ मुँह देखबै। बाबा, हम मुँह नहि देखली तखन धोखे से बात करैत रहियै। तोरे देबो, तोरे देबो, की बुझै छी? मरि जेतै, हुथुरा मारि देबै। छोड़ दे हमरा। अब खाना खा, मारि कऽ तोरा हम सुता देबो, फेर आइ दिन से एहन काम कर। नहि नहि गो। कान नहि अफत नहि, हम बुझै छियै रे, कोई केना रही है कि दादी ने नहि गो, कहियो नहि गो। हैं? ई तऽ हम ही छलियै जे छोड़ि देलियौ। बियाह गो। कान फोड़ि कऽ बैठा, उठ, कहियो आइ दिन से नहि एहन गो। काम नहि। बाबू, कहियो नहि गो। कहियो? नहि गो। मगिया नहतान। नहि गो। चारू भर तू जनी जाइते बनि जेबही, हमरा नजर से दूर तू कतौ नहि जा सकै छी। मीठ मीठ बोली है। पापा, हमरा नहि था छलै। ककरा था छलै हमरा? हम के अंकल बाजार खसुआ मरद छियै? हम तऽ मौगी छियै। मौगी छियै, सहेली कहलको तू पूछती ककर बेटी छी। तऽ बोलो से हम कुलो गइने कहैत छै ने, अंगना घर में लोग कहता दीदी ये काकी ये, तऽ हम कहलियै तेहने टाइप में छै तऽ गप कर लगली। सेहन टाइप मे। हमरा नहि था छलै। नहि कहत तऽ एकरो लए मुँह उघारि कऽ नहि बाजै छलै, आ एकदम से भीतरे भीतरे मीठ मीठ बोली। समस्या हम खड़ा कऽ देबो घरमे। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलन। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखे ले मिले तो चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।